संसारके आइसँ नहि, बड़ा पूर्व कालसँ ई नियम छै जे सन्तान नहि भेल तऽ सन्तान पाबऽके लेल जे छै से आदमी सब दोसर विवाह करै छै। अखनो ई जे छै आदमी सब अखनो सन्तान जिनका नहि होइ छनि ओ अखनो जे छै से सन्तान पेबाक लेल दोसर विवाह केलथि। टी वी टुडेके विशेष रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चाँदनी। एकटा हमरा सब लगमे महिला छथि जे हुनका सङ्गे विवाह केने छलखिन किछु साल पहिने, जे हुनका सन्तान नहि होइत रहनि पहिल कनिआँके, तऽ ई हिनका सङ्गे विवाह केलकनि आ हिनका सङ्गे जहियासँ विवाह भेलाके बाद जखन हिनका जे बच्चा पेटमे उत्पन्न भेलनि तहियासँ जे छै से हिनका एकदम मारि पीट कऽ कऽ सब दिन दुर्व्यवहार कऽ कऽ जे हिनका नैहर पठा दै छलनि हेँ। कहियो हिनकर जे जेठ सौतिन कहै छै एम्हरके भाषामे, तऽ जे हिनकर श्रीमानके जेठ श्रीमती जे छलनि ओ हिनका सङ्गे सब दिन मारिपीट दुर्व्यवहार कऽ कऽ आ तकर बाद जखन जे हिनकर सन्तान भेलथि तऽ हुनका मारऽके सेहो प्रयास भेलनि। आ काल्हि हिनका जे मुद्दा जे छै से जिला अदालतमे फैसला भेलाके बाद जे विपक्षी पक्षके जे हिनकर श्रीमानके जे जेठका जेठकी श्रीमती जे रहनि हुनकर पक्षके ओकील आबिकऽ हिनका जे छै से उल्टे चप्पल जूता हिनकापर जे छै से उठाकऽ हिनका मारऽके सेहो प्रहार केने छनि। आ ओहिठाम हिनका सङ्गे देख रहल छी जे पूरे मुँहमे चोट लागल छनि। हिनका प्रादेशिक अस्पतालमे भर्ना छलखिन, अखन जे छै से जिला प्रहरी कार्यालय लगमे आयल छथिन अपन न्याय मांगबाक लेल। आ हिनका सङ्गे की केहन व्यवहार सब भेल छनि, की हिनका छनि पीड़ा, की दुःख छनि आ कतेक दिनसँ ई समस्याके झेल रहै छथिन, किया हिनका सङ्गे ई घटना घटलै, तऽ विशेष एहि विषयमे जे छै से हिनका सङ्गे बुझऽके प्रयास करै छी। की नाम भेलै? हमर रीना देवी महतो नाम भेलै। रीना देवी महतो, घर कहाँ भेलै? घर श्रीपुर, मिथिला नगर पालिका 5। सासुर भेलै? नैहरा कहाँ भेलै? नैहरा सिरहा जिला ब्रह्मपुरी। श्रीमानके नाम की छै? गंगाराम महतो। की अहाँ संगे भेलै खास काल्हि? समय की भेलै दीदी, हमरा जेठकी सौतिन छलै, जेठकी सौतिनमे धियापुता नहि भेलै, बहुते दिन भऽ गेल रहै नहि भेलै, ताहिके चलतेमे सब समाज सब बियाह करा देलकै। बोलू कोइके धियापुता नहि होइ तऽ एकटा सन्तान तऽ होनाइ जरूरी हइ बोलू, तऽ ओहिके लागि बियाह करा देलकै सर। बियाह केलाके बादमे कनि दिन भेलै तऽ एक डेढ़ महीनाके हमरा देहमे बौआ भेलै। ओकर बादमे हमरा सौतिनके मरम हुअ लगलै, ओहिके चलतेमे मारऽ पीटऽ लगलै हमर सौतिन। कोनो ने कोनो बात लऽ कऽ झगड़ा बझा दै, ओहि लागि मारै पीटै। तकर बादमे बौआ नोकसान भऽ गेलै। तकर बादमे कनि दिनके बादमे फेर भेलै दीदी हमरा बौआ, अढ़ाइ महीनाके बौआ भेलै, फेरो ओहने खेला करऽ लगलै। तऽ हमर श्रीमान की कहलकै से बोलू पटक पटक एना होइ हौ से एहिसँ निमन तोरा नैहरे कनि दिना राखि देबौ बोलू कहिकऽ, से जाबे बौआ नहि हेतै छेटगर ताबे बोलू एहिजऽ नहि अनबौ कहिकऽ से कहलकै। तऽ हमरा ओतहि दऽ अएलै, हम ओतहि चलि गेली, ओतहि रहऽ लगलिए। तकर बादमे हमरा बौआ भेलै, बौआ भेलै तऽ बौआ भऽ गेलै तऽ बौआके हमरा तुरन्त तुरन्त मन खराब हुअ लगलै। कहै छिए एहिजऽ अएबै तऽ दर दवाइ नहि हेतै, कोनो चीज नहि हेतै। बौआके चलिते दीदी हम ओतहि रहऽ लगलिए। ताबे हमरा घरवलाके मन खराब भऽ गेलै। हम मन खराब भेलै तऽ हम घरवला लग अबिते जाइते रहिए, कनि कनि दिनपर अबिते रहिए। भऽ गेल रहनि हुनका? ओकरा मतलब कि ऑपरेशन करौने रहै तऽ कैंसर भऽ गेल रहै कनिके। कथीके ऑपरेशन भेल रहै? अथी लीवरके ऑपरेशन भेलै। तऽ अबिते अबियै तऽ हमरा कहै जे नहि रहतौ कहिकऽ, तू चलि जो, कैला अयलही तू, हम मरि जेबौ तोरा साँय बदला साँय हो बेटा हो बोलू पोसि लिहे बोलू उएह भऽ जेतौ तोरा साँय, हमरा नहि रहऽ दे एहिजऽ। तऽ हम बच्चाके बचबैके चलतेमे हम नैहरे रहऽ लगलियै। हमर श्रीमान खतम भऽ गेलै। लॉकडाउनके समय रहै दीदी, हड़ताल रहै, हड़ताल रहै, तऽ हमर श्रीमान खतम भऽ गेलै। तऽ हमरा ओहि लऽ कऽ सही समाज सब सब जानकारी केलकै तऽ हम एलियै, एलियै एहि लए तऽ अपन श्रीमानके जरौले उरौले सबसँ अथी संस्कार आओर कयली, सब काम क्रिया कयली बड़ निमन। काम क्रिया कयलाके बादमे जाहि दिन काम अन्तिम काम रहै दीदी, ओहि दिना अन्तिम कामके बिहान भेने की केलकै, हम खाना चढ़ौने रहियै, आब सब अथी काम उसरि गेलै तऽ लगमे कर कुटुम्ब रहै तऽ चलि चलि गेलै, ननदि आओर सब हमर मात्रे रहै। तऽ खाना चढ़ौने रहियै, खाना चढ़ौने रहियै, हमर ननदि रहै ओहि घरारी चलि गेल, हमर साउस ओहि लग, तऽ हम माय खाना चढ़ौने रहै आ हम बौआके लऽ कऽ बैसल रहियै। ताहिमे कतऽसँ ने कतऽसँ चारि पाँच गो मरद अयलै, मरद अयलै तऽ हमरा बौआके झपटऽ लगलै, छीनऽ लगलै दीदी बौआके, बौआके छीनऽ लगलै तऽ ओहि लऽ कऽ महिला सब आओर दौड़लै, दौड़लै तऽ झटकि उटकि कऽ बौआके हमरा अथी केलकै। तकर बादमे चलि गेलै, गेलाके बादमे 2-3 बेर प्रहरियो आओर अयलै, अयलै गेलै ढलके बड़ी थानामे निवेदन देलियै दीदी, निवेदनोके कोनो वैल्यूशन नहि केलकै। ई टाइम लऽ लै हइ। कहै 2 बजेके टाइम लै छी, 3 बजेके टाइम लै छी, अबै छी। नहि अयलै दीदी, नहि अयलै। तकर बादमे ओ की केलकै, ओहिसँ पहिले की केलकै तऽ ओ घर ढोइ कऽ पत्रिका आर जाहि दिना जे छीनै लए अयलै बौआके नहि दीदी, ओहि दिन छीनै बच्चाके, बच्चाके छीनै बोलू कहि कऽ मारि देबै बोलू कहि कऽ। नहि बौआ रहतै, नहि बौआ रहतै आ नहि बोलू ओहि लए रहतै, बोलू फाँट लेतै। कए गो बौआ अहाँके? एके गो बौआ है दीदी। ओहि बच्चाके मारऽके सेहो प्रयास भऽ रहल? मारैके सेहो प्रयास दीदी केलकै। अहाँ संगे देख रहल छी अखन चोट लागल यऽ अहाँके नाक पर, गाल सबमे चेन ये, ई सब केना भेलै घटना? केना भेलै दीदी? काल्हि खुमा फैसला रहै दीदी। आइ 5 बरससँ मुद्दा लड़ै छै दीदी अदालतमे अंशके लागी। हमरो हिस्सा नहि चाही किछु तऽ हमरो बच्चोके तऽ चाही रहऽके लागी, तऽ किछु चाही ठौर। तऽ काल्हि खुमा हार जीतके फैसला रहै। काल्हि खुमा जीत, हमर जीत भऽ गेलै, जीत भऽ गेलै, अथी भऽ गेलै, फैसला आओर भऽ गेलै, अथी गवाही आओर गुजरल, सबचीज भऽ गेलै मतलब। आ बहरा निकलऽ लगली ने, बहस भेलै ताहिमेसँ तऽ वकील जे हरिचन्द्र वकील हइ दीदी, से पटक पटक हमरा कहै अनेरबा जनमल है रीना, अनेरबा जनमल है, अनेरबा लऽसँ जनमा कऽ लौने हइ बोलू, फाँट लैके लागी बोलू धनुषा जिलामे आयल हइ बोलू, गङ्गाके परिवार कहै, गङ्गाके अथी कहै हइ से ओकरा फाँट नहि मिलऽके चाही, नहि हइ ओहि जगहके आदमी, ओकर जनमल नहि हइ से। तकर बाद सबचीज भऽ गेलै तऽ हम बड़ा निकलल वकील, तऽ हम कहलियै सर यौ, हम कतऽसँ बच्चा जनमा कऽ लैने छियै से अहाँ कहै छियै हरदम अनेरबा जनल, अनेरबा जनमल हइ सर। ओतने बात कहिते छियै कि हरिचन्द्र वकील हमरा अथी निकालि कऽ, जूता निकालि कऽ कहै हइ मारबू, मारऽ लगलै। वकील? हँ, हरिचन्द्र वकील दीदी। ओकरा पक्षके? हँ, ओकरा पक्षके, फूल कुमारी पक्षके, हमर सौतीन पक्षके मारै लगलकै। तऽ जे बात हइ मारै लगलकै तऽ हमहूँ जे बात हइ चप्पल निकालल, चप्पल निकालल, ताबेमे सब पकड़ि लेलकै। कतऽ ई घटना भेलै अहाँ संगे? ई अदालतके अथीपर, बाहरमे, अदालतके बाहरमे मारै लगलकै। तऽ ओहि लए सब छोड़ा देलकै दीदी, सब सब चीज छुटि गेलै। तकर बादमे हम बहरा एलियै, बहरा एलियै तऽ ओहि लऽके कर्मचारी आर कोइ कोइ आदमी कहलक से बोलू बहरा जेबै तऽ बोलू अहाँके मारत बोलू। हम ओहि लए जाकऽ वकील आओर रहै, बहुते वकील आओर रहै, ओहि लए कहलियै से हमरा फेर मारतै, हम केना कऽ जेबै रेखा दीदी रे? हम कहलियै केना कऽ जेबै? बहुते वकील रहै, रेखे दीदी नहि, बहुते वकील आओर रहै। हम सबके बीचमे कहलियै तऽ सब वकील कहलकै बोलू नहि मारतै, बोलू से यहाँ चलि जाउ, बोलू घर नहि मारतै, बोलू किछो नहि हेतै। ओहिसँ कनिके हटि कऽ एलियै, मनमे डाउट लगल तऽ फेर एकटा जे निवेदन लिखा कऽ आ वकील आओर बैठे हइ ताहिमे गेलियै अथी निवेदन दै लए। निवेदन दऽ कऽ ओहिमेसँ निकलिते छियै, पुरना वेदन अदालत नहि हइ ओहि लए, ओहि लए वकील सब बैठे हइ साइडमे, तऽ ओहि लए गेलियै। ओहि लए सँ निवेदन दऽ कऽ अबिते छियै, कनिके अपने अगाड़ी गेलियै तऽ अगाड़ी रेखा दीदी वकील हइ, तब तब हम छियै, तब माय हइ आ तब ओन्नीसँ हमर सौतिन जिला अदालत दिससँ हमर सौतिन चलि अयलै। कनिके 10 12 10 डेग जति हेबो नहि करतै, हटि कऽ अयलै तऽ हमरा कहलकै, हे गै सौतिन रण्डी, कोन लहो बोलू हमरा साँइके जनमल बोलू बेटा, देखा तऽ कोन प्रमाण हौ, देखा कोन प्रमाण हौ। अपने कहिते हइ कि देहमे सटल अयलै, देहमे सटल अयलै। तऽ हम की कहलियै, माय हमरा घीच लेलकै, माय घीच लेलकै तऽ हम कहलियै माय लगसँ छीन कऽ कोन मारऽ लागत कैला? देखलियै हम दोसरे रङ्गके मोन कुम अथी। हम मायके छोड़ि कऽ हम रेखा दीदीके भरि पाँज कऽ पजिया लेलियै, रेखा दीदीके भरि पाँज कऽ पजिया लेलियै। ओन्नसँ हमर सौतिन बजिते हइ, देहमे सटले अबै हमर सौतिन, हमर सौतिन एहि पजरासँ सटै हइ। तकर बादमे आ तब ओन्नीसँ कनिसँ ने कनिसँ ओहि कतनसँ एगो छौड़ी एलै, हाल हाल कऽ हमरा मुँहे काने दीदी मारऽ लगलै। हम कुछो नहि के रहै ओ? के रहै हम नहि चिन्है छियै, लेकिन हमर सौतिने लौने रहै। ओ के है लड़की से हम अभी तक नहि चिन्है छियै। कोइ नहि हमरा कुल खानदानमे, नहि हमरा ससुरेके कोइ है, नहि कोइ है, के है नहि है से हम नहि चिन्है छियै। हमरा जाहि पर जानकारी बुझल छियै केहन छै ओकरा? चिन्ह जाइ छी, चिन्ह जेबै अहाँ देखबै तऽ? हँ, चिन्ह जेबै दीदी। प्रहरीके कहलियै तऽ की कहल? प्रहरीमे ओहि लए मारऽ पीटऽ लगलै सब, जथा भाभी मारलकै तऽ सब चोरा उरा कऽ तब भागि गेलै। मंगल अथी रहै, जितिया रहै 4 आनाके, ओहो छीन कऽ भागि गेलै। तब सब लोक सब पोखरि लग भागल जाइ तऽ सब लोक सब जनता सब घेर कऽ आनि कऽ अखनी अथीमे पुलिस लग हाजिर केने दीदी, ओही लगन है। ओ लड़की आयल छै? हँ, ओखनी हाजिर केने, काल्हिसँ हाजिर केने है, ओही लगन है। तऽ केना बुझाइए अहाँके न्याय भेटत? हमरा दीदी नहि मिलक चाही। पटक पटक हमरा मारे लए आबै है। आइ की भेलै, दर्ता अथी करबऽ गेलियै तऽ ओहि लए जाकऽ हरिचन्द्र वकील प्रहरीके बीचमे हमरा फोटो घिचै है। केहन व्यवहार करी अहाँ संगे? तऽ प्रहरी सब तऽ अखनी नहि कुछो कयलक, अखनी कोनो अथी नहि देलक हमरा। जे अहाँ प्रहरीके बीचमे करै छी वकील, तऽ वकीलके किछु नहि कहै छै प्रहरी? कुछो नहि कहै है दीदी, कुछो नहि कहै है। फोटो अथी मोबाइल लऽ कऽ प्रहरी डिलीट कऽ देलकै। कथी छलै वीडियो अहाँके? हमर फोटो छलै दीदी, हमर फोटो छलै ओहिके बीचमे, प्रहरीके बीचमे हमरा फोटो से दीदी फोटो घिचै है कैला कि हमरा कतहु मरा देतै दीदी। हमरा फोटो घिचे? हमर फोटो घिचलकै दीदी, प्रहरीके बीचमे घिचलकै। केना कऽ हम रहबै, केना कऽ हमर बेटा एहि दुनियामे रहतै? डर लगे छै हमरा जान डर होइए दीदी, हमर जान नहि बचतै। हमरा पूरा विश्वास है कि हमर जान आब नहि बचतै दीदी, हमरा नहि जियऽ देतै, नहि हमरा न्याय पेबै, न्याय पेबै जब अदालत अहाँके फैसला कऽ देलकै। मतलब न्याय अहाँके अदालत फैसला कऽ चुकल छै, तऽ अहाँ न्याय पेबे टा करबै, ओहिमे ढुक रहू। ओ फोटो घिचै छनि अथवा कोनो बात अगर एहन सन बात छै, तऽ अहाँ शान्ति सुरक्षाके सेहो निवेदन दऽ सकै छियै। लेकिन अहाँके अखन निवेदन दर्ता करेलियै जिला प्रहरीमे? निवेदन दर्ता करेलियै दीदी, ओहि लगन अखनी नहि देने छियै, अथीमे दर्ता मात्रे करेने छियै। ओहि लगे पटक अहाँ संगे एहन व्यवहार हमरा मारे है दीदी, पटक पटक मारे। गाम की नाम छै अहाँके जे हुनकर विवाह भेल छै, जेठकी अथीके की नाम छै? फूल कुमारी महतो नाम। कहाँ के छथिन ओ? कतऽ, राजपुर के है दीदी। हुनका संतान नहि पाबऽ सकल? नहीं है संतान, एकोटा नहीं है दीदी। संतान रहते तऽ हमरा कैला करती हम बियाह दीदी? नहि, अहाँ कहलहुँ अहाँ न्याय पेबे करब। अहाँ की करबै आब? अखन अहाँ केकरा लगमे रहै छी? मम्मी लगमे रहै छी कि केकरा लगमे? हम अखनी ससुरेमे रहै छियै दीदी। आब हिम्मत नहि है हमरा, मते दिनसँ ससुरेमे रहै छियै सब। हम देखै छी जे एकदम पीड़ित हिनका विचलित भऽ चुकल छनि। हिनका भीतरसँ आब डर लागि रहल छै कि जे हमरा सङ्गे बारम्बार एहन घटना घटल तऽ हमरा जानो मारि सकै। जब ओकील भऽ कऽ हमरा जूता उठा सकै, ओकीलके अधिकार होइ छै सिर्फ मुद्दा लड़ैके, नहि कि ओकील जे छै से पीड़ितके उल्टे, जे विपक्षी पक्षके ओकील जे छै से हिनका उल्टे धमकी दऽ कऽ, उल्टे मारिपीट करऽके जे छै से हिनका व्यवहार कयने छनि। अभद्र व्यवहार कही हुनका तऽ ठाढ़े ठाढ़ एकटा महिला प्रतिके जे छै से अभद्र व्यवहार लागि सकैए, मुदा हुनका ओकील छथिन, हुनका अपने ई बात सबके जानकारी होबक चाही। हिनका माँसँ सेहो हम बातचीत करब। पीड़ितके की नाम भेलै अपनेके? सुखनी देवी महतो। कतेक साल पहिने बेटीके विवाह करेने छलियै? कतेक साल पहिले, लब्धक राखू ने 72 सालमे। 72 सालमे। बेटी कतेक सालके छलै तहिया? बेटी छलै लब्धक राखू ने 23-24 वर्ष बुझाइए कि कोना जब भेल छलै। जब बुझै छलियै जे एकटा कहै छै मरल सौतीन आदमीके कहै छै बिसा जाइ छै, जिन्दा छलै, ओहोमे अपना स्वार्थ पूरा करऽके लेल, सन्तान पाबऽके लेल विवाह अहाँ करा देलियै एतेक कम उम्रमे बेटीके, कोना करा देलियै? हम देखियौ, आब अपने आदमी सब पड़ि गेलै, गारंटी लेलकै, बच्चा नहि होइ हइ, किछो नहि हेतै, करू। हमहूँ जे हइ से दीदी कऽ लेलियै। आब केलाके पछतेबा तऽ हमरा बहुत घाटा नफा हम पाबि रहल छियै, बहुत पाबि रहल छियै। जहियासँ केलियै तहियासँ। की सब बेटीके संग केहन केहन व्यवहार तहिया सब होइत अछि? बेटीके बच्चा उपतनि भेलै तहिये सब मारपीट करऽ लगलै। ओकर सौतीन नहि रहऽ दैवला अवस्था, तऽ हमरे लग बेटी रहऽ लगलै। हमर जमाइ कहलकै ताले रहऽ दियौ ओही लग, बच्चा कोनो विधि अथी भऽ जेतै तऽ रहबे करतै। तऽ हमहूँ कहलियै आब तऽ कऽ लेलियै, आब तऽ बच्चा उपतनि भेलै, आब तऽ रखऽ पड़तै। बच्चा भेलाके बादमे जाहिसँ जमाए हमर सठि गेलै। सठि गेलै तऽ लॉकडाउनके समय रहै, तऽ ओ एक अगुआ घरुआ कहलकै, एकर सौतीन तऽ जरबैपर रहै लहासके, गुआ घरुआ नहि जरबऽ देलकै, कहि कऽ बच्चा हइ तऽ बच्चा औतै तब जरौतै। बिहान भिने हमरा जानकारी केलकै गुआ समाज, तऽ कहलियै देखियौ, गाड़ियो घोड़ा नहि चलै हइ, अपना गाड़ी घोड़ामे तऽ कोइ जे देतै तबे जेबै। तऽ आब एलियै, एलियै तऽ भरखर से लहास जरैत रहै। तऽ एलियै तऽ अपन काम क्रिया केलक, हमर बच्चो केलक, बेटियो केलक। सभटा केलाके बादमे ई जगह जमीन जे रहै, जे एखन घर बनने हइ, से जमीन बुझलियै मतलब ओहीपर छै। काम क्रिया सठि गेलै तऽ एकर सौतीन बेचै लए गहिँकी लौलकै। गहिँकी लौलकै तऽ ओकर दर दियाद सब बुझलकै, मतलब हटल मका दर दियाद सब से ओहि लए हकदार बैठल। अहाँ सब केना कऽ ई जमीनके लैके बात करै छियै? ओकरासँ पुछलियै गऽ तऽ नहि, तऽ कहलकै जमीन नहि लिअ। तऽ हमसब बुझलियै, बुझलियै तऽ लॉकडाउनके समयमे जिला अदालत बन्द रहै, उच्च अदालतसँ मुद्दा करौलियै, रोका करौलियै। जिला अदालत खुगलै तब उच्च अदालत फेकलकै जिलामे, तऽ तहियासँ मुद्दा लपधक करै छियै। हिनका सास ससुर छनि कि नहि? हँ, साउसो छलै, ससुरो छलै। सबके देत भऽ गेलै? हँ, सबके भऽ गेलै। मतलब साउस छिते हइ आ ससुर। साउस किनका पक्षमे छनि? साउस एकरे पक्षमे छलै। हुनको संगे ओहन व्यवहार भऽ रहल छै? नहि, ओकरा संगे नहि भऽ रहल है। हुनका से किछु नहि कहै छै? नहि। तऽ ओ किनका पक्षमे अखन छथिन? एते हादसा भेलै, हिनका संगे एहन घटना घटलै, तऽ अखन की कहै छथिन? अखनो कथी कहि रहलै आब साउस? फेनो आब ई सम्पत्तिके लोभसँ असभंडा नहि भेल छलै, तऽ आब चाहै हइ ई सब, सब एक ग्रुप भऽ गेलै फेनो ई सम्पत्ति लैके चलते मेरिनाके। तऽ आब ओ चाहै हमहूँ हक ली, ओ चाहै हमहूँ हक ली। आ एकरा तऽ जे हइ से मेहमान हमर भिन भेलामे कमा खटा कऽ किनने छलै, तऽ ओ हक लैके चलतेमे अखन रीना जरे ओते साभा नहि करै लए चाहि रहल हइ। रीनाके बौआ कहाँ छै? किनका जिम्मामे छै एखन? बौआ हमरे जिम्मामे हइ, सर समाज ओहि श्रीपुरके हमरे जिम्मामे राखि देने। तऽ अहाँ एखन की करबै? हिनका एखन अपने सङ्गे रखबै? हम नहि रखऽ सकबै सर, अहीं सब जिम्मा लगा दियौ। ओही घरमे रहै छलै आब, लेकिन कलेजा काम नहि करै हमरा बेटीके। रातिओ कऽ जाइ हइ, तोड़ैत रहै केबाड़ी आओर पीटै छै रातिओ कऽ? हँ। समाज सब की कहै छै ओहिठामके? ओहिठिनके समाज सब कहै हइ रीनाके पक्षमे छै? हँ, समाज तऽ हइ पक्षमे। मतलब समाजे सब 38 जना समाज चौकी सबमे जाइ छलै ओहिठामके तऽ कोनो रिस्पॉन्स नहि करै छलै। कोनो किछो नहि, डेट लऽ लै छलै, निवेदन लेने हइ, एकर सौतीन डेट लऽ लै छलै, अबै छी कहि कऽ आ नहि अबै छलै। एहने करिते करिते समाज कते दिन दौड़तै, छोड़ि देलकै हारि कऽ। अखन अहाँ सब महिला सेलमे गेल छलियै, की ओहिठामसँ आश्वासन पेलियै ओहो हुनका? जे हमर अखन ओकर वकील की कहि रहल हइ, हमरा सब कहै छै फैसला होइके चाही, आ ओकर वकील कहै टाइम लिअ, दोसर दिन फैसला हेतै, आब नहि हेतै फैसला। अखन टाइम जे लेबै दीदी तऽ ओ फेर एहने डेट निकालि करतै, नहि औतै। तऽ काल्हि अहाँ सबके अदालतसँ जे छै फैसला भऽ चुकल छै हिनका पक्षमे जे हिनकर अंश पाउने गरी कहि कऽ? हँ, भऽ गेल है। हँ, सुनू हिनका सबके पीड़ा व्यथा। हम काल्हि जे ओहिठाम घटनामे सहभागी छलखिन ओरेके, हुनकासँ हमसब सेहो बातचीत करब, केहन अवस्थामे हिनका ओहिठाम देखलखिन, कोना हिनका लेलखिन। तऽ तहिना हमरा बीचमे ओरेखके प्रतिनिधित्व करऽवला छथिन जे ई सब घटनामे काल्हिसँ सहभागी छनि आ सब चीज देखलखिन आ ओहे हिनका सबके अस्पताल लऽ कऽ सेहो पुगेने छथिन। केना केना भेल छै हिनका रीना संग? सबसँ पहिले दीदीके आओर केना भेलै, हमसब लगभग 7 बजेके करीबमे ऑफिसेके बहुते एहन सब काम सब रहै, हमसब कामे करैत रहियै, तऽ डायरेक्ट फोन अयलै मोबाइलमे। अनि ओहिके बाद कहै कि एगो महिलाके मार देलकै, बेहोश हो गेलै से कहके। आब ओना तऽ देखले नहि रहलै, अब कोन महिला है से कहके। तऽ हमसब अयली तुरन्ते, हमहूँ अयली, हमरा ऑफिसके एगो आरो दीदी है ओहो अयलै। आ ओहिके बाद हमरा यहाँ इहाँ अयलाके बादमे कहै कि रेखो दीदी रहै ए बने जिला प्रहरीमे। जब हमसब जिला प्रहरीमे अयली तऽ एबा कोइ गोरा नहि रहै, कहीं हॉस्पिटलमे ले गेल हैं। तऽ ओहिके बाद हमसब एस पी के जाके तुरन्त हमसब रही, आरो अधिकार कर्मी सब रही, बहुते गोरा रहै, सब संघ संस्थाके आदमी सब रहै, डब्ल्यू एच आर डी सब रहै, महिला मानव अधिकार रक्षक संजाल सब रहै, हम अपने हमसब रही ओरेक से। आओर एस पी से जाके हमसब बात केलियै, तऽ वहाँ जाके बात उत कयलाके बाद उतमे देखली सब कुछ, ओकरो पक्षके आदमी रहै, जोन मारले रहै सेहो रहै, लॉयरो रहै, सब जना रहै। तऽ जब जाके वहाँ जब बात चीतके क्रममे जब हमसब सुनलियै कि मतलब आइ हमरा सबके बहस रहलै लास्टे आओर ओहि बहसमे जीत हो गेलै, तऽ ओहिके लागि हमरा सबके एगो दुश्मनीके व्यू से, एगो रिसीवीके व्यू से हमरा मारलक से कहके सुनलियै। ओ तऽ अपने नहि रहलखिन, ओ तऽ बेहोश होके हॉस्पिटल पड़ल रहै, ओकरा पक्षके आदमी रहै, ओकरो पक्षके आदमी रहै। तऽ ओ लॉयर कथी कहलकै, मतलब एहने बातचीतके क्रममे कि सब महिला तऽ एहने गलते होइ हइ, मतलब सब महिलाके केकरा कथी हइ गारंटी, सब महिला तऽ एहने गलत कहै? होइ हइ, वकील कहलकै। तऽ एस पी के अगाडि तऽ एस पी ओकरा डटलकै झरलकै, तपाईँ यो अशब्द कुराहरू, यो अभद्र किसिमका व्यवहारहरू नयाँ युज गर्नुहोस्, तेहन बातके देखली। आओर ओकर बातचीतके क्रममे हम कथी देखली ओहि लॉयरके, एगो तऽ ओ लॉयर दोसरके न्याय देबेवला आदमी, तऽ ओकरा एकदम ओकरा भित्री पितृसत्तात्मक सोच हावी भेल आदमी, मतलब महिला कैलेवला नेतृत्व, महिला जागीर करेवला महिलाके काम ओकरा मतलब स्वीकारे नहि हइ। अभी भी अपना सबके समाजमे एहन हइ कि अभी महिला जे जॉब करी हइ, महिला कोइ काम करी हइ, तऽ महिलाके काम कैल ओकरा सबके समाजमे पितृसत्तात्मक सोचसँ ग्रसित समाजमे ओकरा स्वीकारे नहि हमनी महिलाके कामके। आओर ओ बात ओ कहलै आ ओ कथी कहलकै, अच्छा ठीक हइ, कोन मारलकै ओहो आदमीके जे भी थुनामे पकड़ायल हइ, जोन ओकरा ओ बॉक्सर जैसन नहि कहै हइ तेहने महिला हइ, सेम टू सेम, हमसब तऽ चिन्हबो नहि करै हइ, ओकरा बोललकै। तऽ एस पी कहै छै तपाईँ मास्क तल गर्नु न, अनि मास्क तल नहि करैत ओकरासँ पुछलकै कि तपाईँको नाम के छ, कहै छै मेरो नाम के छ, मेरो नाम के छ, अलमल्याल लेखा ओ अपन नामो नहि निमनसँ कहि सकलकै। हायर कऽ के लायल रहै? अब ओकरा हायर कऽ के लायल रहै, केना लायल रहै हमरा सबके थाह नहि हइ। हमरा सबके एस पी ऑफिसमे ओकरा गेलाके बाद ओकरा उपस्थित करलकै कि इहे आदमी मारले है, तऽ हमसब ओकरा मात्रे देखली। ओहिके बाद हमसब फेन एस पी के अथीमे कक्षमे हमसब मीटिंग बैसली, सर एहन एहन वाला बात हइ, दुनू गोराके बात सुनू की हइ से कहके, ओकरो बात सुनली, ओकरो बात सुनली, तऽ वास्तवमे एकरा पिटाइ लागल, ई तऽ बेहोशे रहै। तऽ ओ की कहै हइ हमरा अब एना मतलब हिनकर पक्षके बात सुनलाके बादमे कि हम अदालत तर रहलियै, अदालत तर हम गेलियै आ ओ सब केना अचानक अयलै से हमरा थाह नहि हइ। ओकरा मंगलसूत्र एगो पेन्हले रहलै, ओहो झोँटा लसार पछार कऽ के ओकरा एकदम कसके पिटले हइ, पिटले कोखामे पिटाइ लागल हइ, माथा उथामे नाक उक सब फूटल हइ। तऽ हमसब सीधे हॉस्पिटल गेली, कहली पहिला मतलब प्रभावितके अवस्था केहन हइ तहाँ पहिला देखे पड़लै। तऽ हमसब डब्ल्यू एच आर डी के आदमी, रेखा दीदी लॉयर हइ से, मतलब सब जना हमसब गेली ओहि बा प्रादेशिक अस्पतालमे। जब प्रादेशिक अस्पतालमे जाइ छी तऽ ओकरा देखै छी बेडमे पूरा बेहोश पड़ल हइ, न ओकरा पास ओढ़ना बिछौना हइ, न कुछो हइ, न गोरमे चप्पल हइ, ओकरा मम्मीके सब ओहने पड़ल हइ। हमसब जाके कहली मेडिसिन लेली कि नहि लेली, तऽ मेडिसिन नहि रहै लेले, हमसब ओ सहयोग कऽ के मेडिसिन लेके ओकरा बेड सब दोसर जगह हमसब बेडके व्यवस्था कराके, कि एते जाड़ाके समयमे ओकरा बहुते दिक्कत होतै ने, ओहिके कारणसँ हमसब ओकरासँ बेड सेट सब सेटल कऽ के औषधि लाके खानाके पैसा देके हमसब अयली। आइ बिहानो भी हमसब खाना पुगा देलियै कि खतै। ओहिके बाद डिस्चार्ज कराके हमसब जिला प्रहरीमे फेन अयली। जब जिला प्रहरीमे अयलियै तऽ घाव जाँच फॉर्मके एगो निवेदन लिखैके पड़ै हइ ने, तऽ यहाँसँ चिट्ठी बना दै छै तऽ अस्पतालके पठाबी प्रदेश अस्पतालके। जब यहाँ जाइ छी दर्ता कराबैके लागि तऽ हमसब ओ जोड़ी शाखामे तऽ ओहिबन ओ लॉयर बैठल है, हमसब न उतना देखली। तब बहिन कहै छथिन कि देखू ने हमरा सबके वीडियो कर रहल है उ लॉयर से कहके। हम कहली खै देखिए, तऽ उ एना कऽ के देखै छी तऽ वास्तवमे उ वीडियो कर रहल है आ फोटो तऽ 4-5 गो घीच लै घीच लै। तऽ हम ओहि बने सरके कहली, सर कसैको अनुमति बिना फोटो घिच्न त पाउँछ कि पाउँदैन? त सरले पाउँदैन, कसले घिचेको छ तपाईँहरूको फोटो? मैले सरले उहाँ बकाइदा त्यो लॉयरले फोटो घिचिराख्नु भएको छ। अनि मोबाइल देखलकै सर तऽ देखै छी तऽ वास्तवमे हमरा सबके वीडियो सब बनेले है। तऽ एहि बात सबसे ई बात होइ छै कि जिला प्रहरी या जिला प्रशासन ऐसन ठाउँमे उ रहके जे हमरा सबके वीडियो बना लेलकै या चाहे ओहि प्रभावितेके वीडियो बना लेलकै तऽ उ तऽ बिहान चलके कुछो कर सके है न। एगो एहन ढङ्गके डर भी पैदा हो गेल है। तर हमनी सबके तऽ उ डराके नुका जेबै चाहे भाग जेबै ओहन वाला बात नहि, हमसब सामना करबे करबै। तर उ प्रभावित जोन छथिन तो बहुत ज्यादा डरा गेल है, एकदम हमरा पकड़के उ काने लगलै। की करबै अब अहाँ सबके तरफसँ केहन हुनका आश्वासन देबऽ चाहि रहल छी, केहन अहाँ सबके रहतै पहल हुनका? हमरा सबके तऽ निरन्तर पहल है, हमरा सबके डराके धमकाके या चाहे हमरा सबके कोनो अइसन चुनौती सामना कऽ के ओकरा न्यायके लागि लड़ेके पड़तै, हमसब लड़बै। यहाँ से कोनो भी निकायमे जाइके पड़तै तऽ हमसब जबै, कैलाकि असत्य माथि सत्यके विजय होयल है, तर तेहने सत्यके माथि विजय करबाबेके हमरा सबके, कैलाकि उ पीड़ित है, पीड़ित न्याय पाबे पड़लै आ कोइ जोन जोन न है पीड़ित ओकरा हमरा सबके। अगर सर देखल जाय ममता जी सरासर तऽ हुनका सङ्गे अगर अभद्र व्यवहार भेलै, वकील एकटा जे छै से विपक्षीके वकील जे छै से हिनका पर जूता, मतलब एहिके लेल अहाँ सब की करबै, केहन पहल छै अहाँ सबके तरफसँ? हँ, हमरा सबके केहन पहल है जे वास्तवमे कहि रहल छै महिलोके, हमरा सबके नजदीकमे एकटा काज करऽवला छी अहाँ सब, अहूँ सबके कहलक जे महिला सब गलत छै, तऽ सरासर जे छै से एकटा अन्यायवला बात भेलै। हाँ, हमरा सबके तऽ ई है कि मतलब उ कैला ई बात कहल कि आइ हमरा सबके अइसन काम करैवला आदमीके तऽ उ कह देलकै कि सब महिला गलत है। ठीक है, हमसब काम करै छी तऽ गलत छी तऽ गलतके तऽ प्रमाणित करैके पड़ गेलै। बिहान उ ओकरा उ एगो लॉयर अइसन आदमी एते दीदी बहिनी सब जे देखेवला उ सबके उ गलत नजरसँ देखतै कि हमसब महिला जोन काम करै छी तोन गलत छी, या तऽ ओहि बातके ओकरा प्रमाणित करैके पड़लै ने तऽ हमसब अपना कानूनी प्रक्रियामे अगाडि बढ़बै ई बातके। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ, सुनलहुँ केहन केहन व्यथा छै, केहन केहन कहानी छै, जे जिनकर कहै छै शरणमे न्याय माँगऽ जाइ छै, कहै छै वकील एकटा विपक्षीके अगर मुद्दा लड़ै छै तऽ सरासर अपन जान लगबै छै, ओ अलग मैटर छै, लेकिन कोनो वकील एकटा विपक्षीके वकील आबिकऽ पीड़ितके उल्टे दोसर पक्षके रहतै हुनका अहाँ मारिकऽ चाहे हुनका धमकी देनाइ, एकर अर्थ कतहु ने कतहु जाकऽ जे छै संयोजित तरीकासँ जे छै से वास्तवमे पीड़ितके मारऽके आ भगाबऽके धाक धमकीसँ जे मतलब काल्हिके डेटमे जे छै से ई एहि सबसँ भागि जेतै, कतहु ने कतहु जाकऽ एहिमे सम्पत्तिके जे छै से फाट नहि होइ, मतलब हुनका बच्चोके एनामे खतरा छै। तऽ एहिमे प्रहरीके की कथन छै, हम हुनको सबके हुनको बात राखऽके प्रयास करब। एना हमसब एहिमे चाहलहुँ हँ जे प्रहरीके बात राखी, लेकिन हमरा सङ्गे प्रहरी एहि विषयमे बातचीत करऽ नहि चाहलथि हँ। लेकिन हमसब चाहब जे आखिर जे पीड़ित छनि आ जब एहि सार्वजनिक रूपसँ जे जिला अदालतके आगूमे अगर एहन घटना घटि रहल छै आ एकटा पढ़ल लिखल जे शिक्षित वकीलके मानै छी हुनका मुद्दा लड़ऽके काज छनि, मुद्दामे जतेक लालछन अगर कोर्टके भीतरमे लगबै छथिन ओ अलग मैटर छै, लेकिन बाहर निकललाके बाद अगर अहाँ मुद्दा हारि जाइ छी तऽ अहाँ उल्टे जे छै से विपक्षीके आबिकऽ अहाँ पीटै छियै, चप्पल जूता उसारै छी, ई कतऽके न्याय छै? ओहो महिलाके ऊपरमे कि महिलाके काल्हिके डेटमे जे छै से अखनो लोक व्यवहार ओहने कऽ रहल छै, ओही तरीकासँ सोचि रहल छै आ काल्हिओ उहे घटना सब जे छै से घटैत छल। अखनो जे छै से कतहु ने कतहु जाकऽ महिला पीड़ित छेबे करै, महिला सङ्गे दुर्व्यवहार, महिला हिंसाके शिकार जे छै से अखनो भऽ रहल अछि। जे एकटा बिचारी जे एकटा सन्तान देबऽके लेल जे हुनका खानदानके वंश होइ आगाँ जाइ आ ताहिपरसँ जे छै से उल्टे हुनका सङ्गे मारपीट ओहि बच्चाके मारऽके प्रयास सेहो भऽ रहल छै, जे हुनका सङ्गे बुझलहुँ हमसब एहन अवस्थामे अखन हिनका सबके नहि खाके लगाबऽके किछो नहि छनि, लेकिन तत्पश्चात जे छै से ओरेके जे अधिवक्ता जे वकील रेखा झा जी छथि से रातिमे हुनका सबके खाके 500 रुपैआ रहथिन देने, अखन हुनका सबके ओरेकसँ खान पीनके व्यवस्था भेल छै। लेकिन आखिर कते दिन तक ई महिला सङ्गे एहन एहन घटना जे छै से अहाँके घटतै आ महिला उल्टे न्याय पाबऽके ठाममे ओकरा जे छै चारू भरसँ धिक्कार भेटै छै। ताहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण है, पीड़ितके जे छै से न्याय पाबै। फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखनके लेल हम चाँदनी विदा लेब, नमस्कार।